सुनै मे एला जे 1 करोड़ के घोड़ा सेहो छै। अरे तोरी घरे उम्हर बुझा गेलो घोड़ा सब। 90 में 1000 रुपया छोड़। घोड़ा के नीलाम काफी पैघ घोड़ा छै, लेकिन ओकर साइज देखियौ कतेटा छै। दामो छै 15 लाख रुपया। एकटा स्कॉर्पियो अहाँके भऽ जायत बेस मॉडल। ई अहाँके बौना घोड़ा भेल ने यौ। 1 लाख रुपया इन कुर्ता लऽ जाउ। मुर्गा दोस्त ई छै अथी, ई नहि छौ टर्की, मुर्गा छौ। इम्हर चलू चलू चलू। ए हस्की छै की तऽ बोरा में राखल छै ने, खाली पमेरियने छै। भोजन भेटलै, देखियौ ने वएह भोजन जर्मन से भेट गेलै। पुरमे सबसँ पहिले अहाँ सबके हम पशु मेलामे लऽ जायब, जानवर देखायब। कहीं तऽ सुनलियै जे अलग अलग प्रकारके जानवर छै, तऽ आबि गेलहुँ हँ हम, देखबै छी। नॉर्मल छै, आगू लऽ चलै छी, आगू बढ़िआँ बढ़िआँ हेतै। सुनैमे एला जे 1 करोड़के घोड़ा सेहो छै। अरे तोरी घरे उम्हर बुझा गेलौ घोड़ा सब। ई सब देखियौ, ई सब तऽ अहाँके नॉर्मल घोड़ा देखा रहल अइ, छोट छोट छै। आगू लऽ चलै छी। हँ नहीं, ई सब सुंदर, आगू चलू ने। सब पहिले हम सब अहाँके घोड़े वाला में घुसलहुँ हैं। बुझाइए ककरौल में घूमि रहल है। हाँ, गाँव में छी, लेकिन घोड़ा अहाँके देखबै छी हम। एक दूटा देखलियै साइज। भैया सिंह जी छथिन जे विधायक जी, हुनकर घोड़ा देखेके हमरा सबके। उम्हर एकोटा घोड़ा बड़का के देखे रहियै, वएह उम्हर छै पैघ पैघ घोड़ा सब। चलै छी, चलै साइडसँ आउ। तते घोड़ा छै जे कन्फ्यूज भऽ रहल छी। से नहि जायब, नहि तऽ लथार मारत, दाँत फाड़ि देत, बुझलियै। ई सबटा बिक्री के छै, पूरा उज्जर उज्जर घोड़ा छै। एकटा उम्हर छै बड़का उजरका हुए। दाम तऽ हेबे करतै महग। हाँ, 7 लाख 10 लाख तऽ नॉर्मल हेतै एहिठाम। 10 एहिमे जुड़, 10 एहिमे जोड़ दे, जोड़ी 10,000 एहिमे जोड़ी 10,000 एहिमे। 90 में 1000 रुपया छोड़। घोड़ा के नीलाम। अब कुछ ना सुना, अगला के ताकि अब कुछ ना सुना। अभी ना बात 20,000 अब ये कल बात रखी ना। 20,000 21 ना। ए रोशन जी, ए रोशन जी, ए बतिया माना ना। ए नगेश जी, ए ना ना। घोड़ा के अहाँके 15 लाख कहै छथिन। साइज देखियौ ओकर कते सुंदर लागै छै। बस ई एग्जैक्टली अट्रैक्शन है। हाइट, हाइट 6 फीट, 6 फीट अहाँके मुड़ी एते हाइट छै। 15 पेटी 15 लाख, एकर प्राइस 15 लाख कहै छथिन। 15 लाख अखन ई 15 लाख पड़लै, करोड़ो पर जायके छै। आनंद सिंह के घोड़ा केम्हर छै से ताकियौ। छै तऽ सबटा 1 से 1, इहो सब काफी पैघ छै, लेकिन एकर जे साइज छै ने, किछो देखाइते नहि छै आगामे। दामो छै 15 लाख रुपया। एकटा स्कॉर्पियो अहाँके भऽ जायत बेस मॉडल, ओतेक ही घोड़ा, घोड़ा घोड़ी छै। इम्हर ने सबटा तऽ छोट छोट छै, उएह टा एकटा ओहन देखायल हमरा ओतेक टाके। आओर ओतेक टा एखन एकोटा नहि छै, ओहन पैघ एकोटा नहि छै, नहि ओतेक सोटल छै, तऽ खाली घोड़े। चलू ने आओर देखै छियै विकास बाबू। एकर देखियौ अहाँके एकटा चीज गौर करियौ, देखियौ ई सब देखियौ, आ केवल देखियौ ओकर साइज कतेटा छै, दुनूमे अन्तर देख लियौ। इहो काफी पैघ घोड़ा छै, लेकिन ओकर साइज देखियौ कतेटा छै। 15 पेटी 15 लाख इन, 15 लाख दियौ, घोड़ा लऽ जाउ। ओ घोड़ा देख कऽ लेकिन दिमाग गुम भऽ 15 लाख रुपया एतेक कहला। सुंदर घोड़ा रे, कते पूरा कहला? उज्जर, 15 लाख। 15 पेटी। 15 लाख। ओना आनंद सिंह जी के घोड़ा शायद लऽ कऽ चलि गेलखिन हेँ, ओकर 1 CR छलै 1 करोड़ देखै छियै, लेकिन ओ अगर शौक सँ आनने छलथि तऽ ओ बेचै नहि छथिन, ओ खाली देखबै लए। एक घोड़े के मार्केट छै, छोट छै ने, अहाँ पोसी ले लऽ जाउ। एकर माय बाप दुनू के अन्ने हेतै। देखियौ अपना सब दिस अगर अहाँ बहुत पैघ घोड़ा देख लेबै तऽ हैया ई साइज, हैया ई जे देखा रहल छी, इहो काफी पैघ घोड़ा छै। एतेटा घोड़ा अहाँके देखै लए भेटत। अगर अपना सब दिस देखबै तऽ एहिसँ पैघ घोड़ा नहि देखै लए भेटै छै की विकास? अगर कोइ कोइ शौकसँ रखने तऽ एतेटा रखने। एकटा हुए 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 दूटा कारी वाला, दूटा हुए छै उम्हर, ऊँट जेना लगै छै घोड़ा सब। इहो काफी पैघ छै, लेकिन एकर अखन तक उज्जर वाला से बेसी महगा और अट्रैक्टिव कोनो नहि भेटल है। तऽ ई पातर छै, लम्बा छै लेकिन पातर छै। घोड़ा के चारू पैर बान्हल छै, कियाकि आउट ऑफ कंट्रोल नहि भऽ जाय ताहि दुआरे। अहाँके बिका गेलै, हौआ देखियौ लऽ चुकल छै, एकर बिक्री भऽ गेल छै। ई सब सस्ता हेतै, लाख रुपैआके आसपास हेतै। तऽ अहाँके हनुमान जी बड्ड छै, लेकिन बदमाश नहि। हमर सबके गामवला खिहारा लगै छै। ई सब देखियौ सज्जन छै, ई सब किछु करै नहि छै लोकके, अपन इहो सब मेला देखैया। एकरा से तऽ हालत खराब हेतै जे किया आबि गेलै हमर घरमे। हँ फेर घोड़ा, ई घोड़े बाजार है हमरा बुझाइया। हम ताकि रहल छी आब महींस, महींस गाय सब उम्हर छै। आब घोड़ावला ओहन घोड़ा देखायत तहने आब वीडियो बनायब। ई अहाँके बौना घोड़ा भेल ने यौ, एकरा से कम्प्लान पे आबऽ पड़तै। हँ नहि पे आबऽ पड़तै, कम्प्लान चाही घोड़ा सबके, कम्प्लान पीते तहने बढ़तै। पाइ कतनी टा यौ जाही तऽ लग में जाही नहीं कते परू जकाँ बुझाइए। गायो के बच्चा तऽ छोट छौ लग में जाही। वाह, एकर एतबा टा इहो छै। ई तऽ पूरा एडल्ट है, एडल्टो में छोट छै आ एकर बच्चा छै। हाँ, बोना भेलै, बोना छै। विकास, 6 फीट के घोड़ा देखली तऽ 1 फीट वाला देखी। चलू आब शोल्ड चेक कऽ रहल छथिन सबटा, पैर सब टूटल टूटल तऽ नहि छै की यौ? देखै छियै, देखियौ चेक कऽ रहल छथिन। बिका गेलियै ई। अहाँके सिनेमा सबमे खूब देखाइत हैत आ ई अहाँके तेरी मेहरबानिया मे इएह कुत्ता रहैया। हाँ, इम्हर अहाँके ई सब कनि पातर दुबर छै। हमरा रोटवाइलर के मेन की दोस्त वीडियो बना सकै छी ने एतऽसँ, कोनो दिक्कत नहि ने? पूछ लेलहुँ, 1 मिनट रुकि नहि जाउ, बड़ हल्ला करै छी। बच्चा तऽ नहिए देलहुँ तऽ वीडियो तऽ बनबऽ दिअ। ई अहाँके रोटवाइलर कुत्ता एकेटा होइ छै, बाकी सब बेकार होइ छै। ई सहीमे भैया 8000 में बच्चा कहै छै, 8000 में मिलेगा बच्चा कहीं भी? इसका मार्केट में बोल रहा है बेवकूफ बना रहा है ना। 8000 में तो बच्चा नहीं भेटेगा। छोटा डेडली ओना अगर एकरा बेचेके हो तो कते में बेचिएगा? अगर इसी को बेचना हो तो कितना में बेचिएगा? ये पूरा ये इसको, इसको, इसको ले कौन जाएगा? इसको कंट्रोल करना थोड़ा मुश्किल है भैया कोई साइज में। हाँ, ये साइज है। रोहित शर्मा, रोहित शर्मा छक्का मारे वाला। हाँ, बाहर चलो, बाहर चलो। हमरा कन दूरे हटि कऽ ठाढ़ रही तब फायदा छै। टेडली बाप बौखलाइ छै एकदम। 1 लाख रुपया एकरो दाम छै। 1 लाख के कुत्ता छै। किसी एक आदमी से कोई बात कर, मतलब बात मानता होगा किसी एक आदमी का ये? एके आदमी के बात मानै छै, वएह दिक्कत छै। ओ एक जे एके आदमी टा के बात सुनै छै रोटवाइलर, दोसर के नहि। एक को मालिक ओकरा होते मास्क नहीं भेलै खोलल, कते डर होइ छै से। वही रखे हैं, वही रखे हैं तो दूसरा कैसे कंट्रोल करेगा? साइज देखी भाई, एकरा अखन मार्केट में खोल के छोड़ दे, शेर 50-100 लेकिन आदमी के घायल बाकी कर देते। कुत्ता नंगड़ी ऊपर रखता है, इसका हमेशा ऊपर मिलेगा। 50-100 आदमी के डाउन नहीं करता है। 50 तक काटि देले छै बच्चा में नांगे। चलू धन्यवाद, बैसा दियौ ना इनका दोस्त के। बेसिए डेंजरस छै, बरल के मुखारी लगेने देखने हो। मुंह तो बंद है तो कैसे काटेगा ये? डर होइ छै ने, नाखून मारि देते, मुंह नहीं खोले देते, देखे जा विचित्र छै। बरद के मुखारी लागल देखने रहिए, कुकुरो के देखियो। रो नहीं रहा है गुरु, वो गुस्सा आ रहा है, इरिटेट हो रहा है। आवाज अबै छै ने चारू कात से, ओ परेशान भेल छै। पंजा देखियो महींस के खूर जेना छै, तेना देखैया जे डरो भऽ रहल। देखियो 1 लाख रुपया इन कुत्ता लगाओ। मालिक छथिन, इनको हिम्मत नहीं हो जाए अंदर में रखे के। 2 आदमी से विचार कर रहल छथि। मालिक जब नहीं रख पा रहा है तो दूसरा कहाँ से रख पाएगा? जिनका सबके नहीं बुझल हुए गूगल करू रोटवाइलर छै की, गूगल पर पढ़ियो जे कते आदमी के जान से मारने छै कुत्ता। संभवतः 134 आदमी के पूरा दुनिया में। अहाँके लैब्राडोर प्योर ब्लैक ई कुत्ता हमरा एहि दुआरे नीक लागैया, खूब भूकत अनेरे। जर्मन शेफर्ड, जिनका सबके नहीं बुझल है बता दी, ई जर्मन शेफर्ड, ई डोबरमैन, जर्मन शेफर्ड ऑलमोस्ट ठीक है। नहीं जर्मन शेफर्ड नहीं छै। अरे केस छोट छै, पूछक ने, कोट नहीं बढ़िया छै। कोट कोट नहीं भेल छै, कोट कोट प्रॉपर नहीं छै। भैया दोस्त एगो भूकी ना, ई बिल्ली जेना लगै छै। ई कुत्ता लड़की सबके नीक लागै छै, लड़की सबके फेवरेट हौवे लेबरा। इहो प्योर ब्रीड नहीं छै, साइज नहीं छै, ब्लैक वाला प्योर छै। जानकारी हमरा हर लाइन में कनी ने कनी, बुड़बक कतौ कोई नहीं बना सकैया। देखियो एते कुत्ता अहाँ कखनो नहीं देखने हेबै। हौवे न्यूज पेपर वाला कुत्ता, ई न्यूज पेपर वाला कुत्ता भऽ गेल अहाँके। और हैया देखियौ पोमेरियन के जनसंख्या भयंकर लेवल पर छै। और इम्हर खाना दै छथिन। आउ विकास बाबू, भोजन वितरण हो रहल छै। जर्मन शेफर्ड सबके भोजन भेटलै। देखियौ ने वएह भोजन जर्मन शेफर्ड सबके भेट गेलै, सबके खाना भेटलै। हँ, दूध भात खाना भेटलै। देखियौ हैया दूध भात पर फोकस केने छथि, देखै छियै? हौवे देखियौ, सब अपन अपन इंतजार कऽ रहल है। हैया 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 ई ब्रीडा विकास, ओकर नाम कहू अहाँ, ओ कुत्ता के नाम कहू। सेंट बर्नार्ड, सेंट बर्नार्ड छै, एकेटा छै। बहुत पैघ कुत्ता होइ छै, बहुत सीधा होइ छै। भैया, ओ भैया, सेंट बर्नार्ड है ना वो? सेंट बर्नार्ड ई नाम आधा आदमी के नहीं हेतनि बाजल, जेकर नाम छै सेंट बर्नार्ड। ई सेंट बर्नार्ड है। और ई हम एहि दुआरे बतेलहुँ कि पूरा मार्केट में एकेटा छै, पूरा मार्केट में एकटा छै बस। भैया भैया देखियौ सेंट बर्नार्ड, ई कुत्ते कुत्ता बस वएह। ई बच्चा सब अहाँके बिक्री के छै, ई ओकर माय बाप, ई बिक्री के। बिकाइ तऽ सबटा छै, अहाँ रेट देकर देबै से सबटा बिकाय वाला छै। देखै छियै सब खाना खुआ रहल छथिन, एखन खाना में व्यस्त छथि। चलू यौ, एम्हर अहाँके चिड़िया सब। बतख के बच्चा, बतख है लऽ जेबै पोसै लए। वएह बड़का मुर्गा, वएह वाला छै, ओकरे ब्रीड छै। इहो शौक से। हाँ, टर्की साइज छै हेवी। चिड़िया, अलग अलग प्रकार के चिड़िया, सारी कबूतर। ई मुर्गा के साइज देखियो, एकर साइज देखियो। टर्की कते देखियो, कते कलरफुल। पहिले ई सब बाड़ियो सबमे भेटै छलै, आब नहि भेटै छै। खरगोश तऽ आब सब ठाम बिकाइ छै। आइए एकरा दिया बुझल छौ, ई दूटा चिड़िया हरदम जोड़ा में, एकटा मरि जाइ छै। हरदम जोड़ा चाही, नहीं तऽ मरि जाइ छै। एकर ई अथी छै, जोड़े में रहै छै। ए हस्की छै, मतलब एकरा हरदम एसी में राखऽ पड़त, कियाकि बर्फ के कुत्ता छै ने। ई फॉक्स के ब्रीड भेल। हाँ, फॉक्स के ब्रीड छै। ना ना ना, हस्की, हस्की। वैसा नहीं है कि प्योर छै ओ। ओकर आँखि देखी ने, ओकर आँखि, ओकर आँखि भेड़ जेना, ओकर आँखि भेड़ी जेना हेतै, ओकर आँखि हेतै भेड़ी जेना। बहुत घना बाल है इसका। हस्की, ये हस्की है। दोनों? हाँ, दोनों हस्की छै। पोमेरियन तऽ बोरा में राखल छै ने, खाली पोमेरियने छै। एका लग बच्चा खूब छै रो, एका लग बच्चा खूब छै, छोटका छोटका। 5500 रुपया छै पोमेरियन। अच्छा लग रहा है वो। हाँ? रोटवीलर का बच्चा लग रहा है। नहीं, एम्हर रोटवीलर छौ नहि, डोबरमैन, डोबरमैन। हैया हैया इम्हर आबऽ ने। ओ डोबरमैन, डोबरमैन, डोबरमैन। रोटवीलर का बच्चा 8000। कौन सा? वो वो 8000 में रोटवीलर का बच्चा नहीं देता है, बोल देगा उसे थोड़ी है। छै ने रोटवीलर एना छै ने, छै मार्केट में। और देख ले, छै ना, ये तो देख ले, पहला दुकान है आपके पास है, मार्केट में है नहीं कहीं पे। चलो चलो चलो। चलना है, चलना है। रोटवीलर के बच्चा देखे के, ई तऽ पोमेरियन के छै सबटा। पोमेरियन, रोटवीलर, रोटवीलर चेक करो। हाँ, मुर्गा दोस्त, ई छै अथी, ई नहि छौ टर्की, मुर्गा छौ। दोस्त, देह बनेने है, जिम जाइए बुझाइए। हाँ। पाँवों में सर के केस। हाँ, बॉडी तॉडी बनेने है। लागैया जे आदिवासी तेल लगलै छै। इम्हर अहाँके और भेट रहल है धीरे धीरे। हाँ, इम्हर डोबरमैन, डोबरमैन। लेबरा, लेबरा। ई डोबरमैन। वो रोटवीलर है। कोन? रॉड। हँ, लेकिन प्योर ब्रीड नहि, प्योर ब्रीड नहि छै ई, डोबरमैन। हँ। दाता बहुत तेज है ना। पागल होइ छै ई, डेंजरसो बहुत होइ छै। हौआ रोट व्हीलर हुआ छै, एकटा उम्हर छै। आ बाजार खत्म, तब मेला अंत छै आब, नहि यौ?